ये राजा या ओ भैया की भेला हौ? के के आ गेल गे की भेल भैया की भेल भैया अरे कुछो नहीं भेलै। भैया बेहोश है। भैया बेहोश बेहोश भऽ गेलै। हमर बेहोश राजा भऽ गेलै। बार दया बैठल पवनी करे अरे भौजी शांत रहू शांत रहू ई चल शांत रहबै गे अरे घबराओ नहीं रे अरे माता रानी पे भरोसा रखो सब ठीक हो जाएगा ए चाची मैया का के पूजा गुहार करे लगा। जा चाची मैया हमरा गला के की कर देलक हे भगवान ओकरा ठीक नहीं होइए जे हमरा भैया के ठोक के निकल गेलै ई सब बरला ए पावन में। चाची मैया तोरा परम में आवे चला तोरा गला के की कर देला आइए बेलना चकला तुरल दीदी यही छीटा पहिले 300 के दै छलैया आ से 500 में देलकै यही छीटा आये ई डंगरा जे छलै से बुझिए पहिले 100 में दै छलै दै छलै ने हाँ से 150 में देलकै हन जे दै के आ नारियल तऽ देखियौ 50 रुपए देलकै हन जे ये हमरा तब जे पबनी के महंग कऽ देलकै एते छठि पूजा है ना ओहि पर एते महंग कऽ देलकै के केलकै हन कि कथी के केलकै आ यहाँ देखिए ने फेर ओ जितना दाम छलै उतना रहतै छठि पाबनि के बाद हाँ आइए इहे पर हम कऽ लेबै कि घरो चलबै हम तऽ बुझलियै कि सामान सब महग छै लेकिन छठि एहन पाबनि छै कि नहि लेबै सेहो नहि बनतै की बुझलियै से तऽ ठीके कहलियै एगो बात कहै छी पबनी के सामान कितनो महंगा किया नहीं होय लेकिन सामान नहीं तऽ खरीदे पड़तै हाँ अरे अहाँके पता है दीदी की? पर पाने समय केला के घौर ले गेल रहियै आ एमरी 1000 में देलकै ये एहन महंग हाँ। पाबनि छै छोड़ नहि ने देबै ये आ ऊपर से देखियौ के तऽ 5000 रुपया लेके गेल रहियै एको गो रुपया घुमि कऽ नहि एलै आ आब देखियौ घरे जेबै तऽ ई कोसिया कुरबार ई सब खरीदही के है अभी अच्छा चलू ना मार्केट के सामान भऽ गेलै ना हाँ ये बहिन भे केतनो गेलै महग रहतै लेकिन खरीद के लोक लेबे कर आ पता है दीदी हाँ साड़ी लेलियै 3 गो 5-5 हजार वाला बुझिए मार रुपया खर्चा भेलै मेरी पबनी में कहै है कि पाइयो नहीं है 5-5 हजार के साड़ियो लेलकै है ये बहिन देखियौ ने आ ये पाइ केना ने लोन उठेलियै 50,000 रुपया से पबनीये में ने खर्चा भेलै ये लेकिन हाँ। काम टाइम में करही के पड़तै पबनी तिहार में मानै है आदमी हाँ। चलू ठीक छै केनाहु पबनी भऽ जाय के हाँ चलू छठी माई के तऽ गोर लगै छियै छठी माई हमरा सबके बेड़ा पार लगा दी है जे फूल पान के पूजा करती है की ये बहिन? लगेबे करथिन कि नहि लगेथिन बाप आइ समय पे नहीं जती रहा चौक पे तो इहो उखियार नहीं मिलते रहा कन भौजी ये भौजी आ लिया उखियार आनि देली कहाँ गेली ये भौजी बुझियो घर में छी ये अरे तोरी ओहो घर में नहीं है भौजी बुझ हमरा बुझ पड़े अखन तक बाजार हाट से नहीं एले हन आय एक भोरे भौजी गेले हन बाजार हाट करे खातिर आ से अखन तक नहीं एले आ इधर भैया हमरा फोन करके कहलकै कि भौजी के कहि दिए खाना पीना बना के रखिए हम आ रहल छी यो आ से देखो भौजी नहीं पता है कन भोरे गेले अखन तक नहीं ले बाप रे बाप हमरा कुछ नहीं पूरा जा जा देखियो देखियो आबि गेलियै बड़ा भीड़ छलै हँ बुझियौ उतारू राखू। बुझा हमरा तऽ माथा दुखाया ले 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 बुझियो एतबा में माथा अभी दुखाए लगल अभी ए तऽ बौआ। करब बाकिए है कन करे के की कहू हैं? एते भीड़ दुकान सब पर गुदरी में जब कुछ कही के नहीं ई केला 500 के दै छलैया से अमरी 1000 के देलकैया बाप रे बाप एते महंगा भऽ गेलै आग लगा देने है छठ पूजा के सब सामान में अच्छे ई सब छोड़ू कहली खाना पीना बना दियो भैया ले भैया फोन केले छलै कहलकै भौजी के कहि दे खाना पीना बना के कथी रखिए करी हम आ भैया रहल। आबै छथिन हाँ गे दाइ गे दाइ ये कखनो तऽ ये कखनो अहाँके फोन केने छै अरे एक घंटा पहिले हमरा फोन केले के छल स्टेशन पे उतरले छल तऽ ठीक है तऽ हम अच्छा से दालि भात पापड़ तिलौरी तरुआ बघरा सब बना दै छी नीक से अच्छा बना दियो धाय धाय कते दिन के बाद आ रहल है भैया हैं से ये पता है हम बहुत ये खुश छियै जा जा तोरी बहिनी उल्टा देब हमरा की हैं नहीं छठो या। घाट पे पहुंचाबे कि यहाँ तऽ हम डीएमसीएच हमरा दुनू- भर्ती करवा देब नहीं नहीं ये पता हैं? है हम हाँ। दुनू प्राणी आराम से जेबे छठ घाट पर पूजा करेला आ छठी महारानी के हाँ, गोर हाँ। लागबे आब अब हमरा भूल जायब खाली जायब अहाँ सैया लग ये ऐसन मजाक नहीं करू पता है मगर बबुआ की आ हम छठी माई से हाँ एगो कथी कथी मांगबै? मांगबै पता है ललना मांग ले हाँ हेलो छतरपुर वाली हाँ ये बहिन के भुटिया भौजी तब ने राम छूट गेल की हाल समाचार यहाँ के तऽ खाली मजाक रखली यहाँ हम गाय ये टब नमक केना नहीं छूट जात अहाँ के गदा पाड़ते रहला भागते रह गेलियै अहाँ छिटा में रही दादी ओ टाप ने बुआ के में रह गए। हाँ। बुझियो दुनू तऽ तेहन छी आ कि ये बहिन, भुलकरे छी। एगो बात की कहू, कहू बतियाते बतियाते दुनू बहिन ये सुनियो ने, एगो बात कहू की? ये पता है अहाँ के दियोर आ रहल है बाहर केतना से। के तो बाहर से? हाँ, मंगला भैया आ रहल छै। आइए तो बाहर से जाओ छै मंगला बउआ। हम्म। तो एक बात कहू? हाँ कहू। तो ई ना जे फेर मार्केट चल जाब तो कहबे फेर से हम कपड़ा खरीद के लाएब। बुझियो। अरे ऐसन बात नहीं छै ये दीदी। का? पता है हमरा कहलखिन हँ कि हम अहाँ ला खूब सुंदर लहंगा खरीद के लेके आबै छी। भौजी हाँ? ये भौजी जुलूम भऽ गेल ये। ये की भऽ गेलै? हाँ भैया के एक्सीडेंट भऽ गेल। भैया रे बाप रे। हाँ। रे, तो दिमाग में छिटो कि अरे नहीं? हम आबै छलियै देखलियै रास्ता में। कहाँ रे? चौक पर। के दया के दया, ये कहाँ पर ये? चौक पर भौजी एक्सीडेंट भऽ गेल। ये दीदी ये की भऽ गेलै ये? फुटि गेल, बहुत दूर भऽ गेल। ये चालू नहीं है बहिन ये। चल, चल। रे बाप रे। ये हमरा राजा के की भऽ गेल, कहाँ गेल? भैया ये भाई कमाल। ये राजा ये। ओ भैया की भेल हो? भैया ये की हो गेल गे? की भेल भैया? की भेल भैया? अरे कुछो नहीं भेलै। भैया बेहोश है। भैया बेहोश बेहोश भऽ गेलै। हमर बेहोश राजा भऽ गेलै। बाहर से अबै चलै पवनी करे। अरे भौजी शांत रहू, शांत रहू। अरे चल शांत रहबै गे। लक्ष्मण वाली बात सुनो। अरे घबराओ नहीं रे, अरे माता रानी पे भरोसा रखो, सब ठीक भऽ जेतै। ए छठी मैया मैया के के पूजा गुहार लगा। करे जा, छठी मैया हमरा गला के की कर देलक गे? हे भगवान, ओकरा नीक नहि होइए जे हमरा भैया के ठोक के निकल गेलै ई सब बरला ए पावन में। छठी मैया तोरा परम में आवे चलो, तोरा घर लाके की कर देला? अब हम केकरा संगे घाट पर जाबै ये बहिन ये? ये केकरा संगे जेबै घाट पर पूजा करे ला? राणा मैया के छठी गुहार मैया लगा, के। सब ठीक भऽ जेतै भौजी। भैया के गोर लागू, सब कुछ ठीक भऽ जेतै। सब ठीक भऽ जेतै, घबराउ नहि, घबराउ। छठी मैया के ए छठी मैया हमर घर वाला ठीक हो जाता, होश में चला तो तोरा हम 6 साल थरिया देबो पानी में खारो के केला के घर चढ़ेबो रख देबो। ए छठी मैया हमरा घर ला के ठीक कर दे। अय्या बउआ ये जल्दी लेकर चलू ना हॉस्पिटल, ये नहीं अरे सब हॉस्पिटल। ठीक। भरोसा ठीक भऽ जेतै भौजी। ये बहिन के ना भरोसा करिए ये। एते अन्याय में छठी मैया करथिन बुझलियै ना, जरूर दया करथिन छठी मैया। एते शौक ये अरमान बहिन। जायब कि छठि घाट पे दुनू भाई एक साथ डाला लऽ के जायब, फटाका आर फोड़ब मिल जुल के, कपड़ा लत्ता लऽ के आयल होत, पेनबै ओढ़बै, आ सारा सपना टूट के चकनाचूर भऽ गेल भौजी, नजर टूट लागि के गेलै चकनाचूर भऽ गेल। ये। केना आबि की बात छठि ये पावन साल भऽ भर जेतै, हमर नहि घर होतै ला से। पबनी में सब घरे भैया आबै आबै छै, चलै चकलेट ये, बिस्कुट कते दैत रहै खुश है चलिए हम ये गया गे। भौजी ले ने कानू, ठीक भऽ जेतै भैया। कुछ ना गुहार लगाओ हुनका। क्या करना नजर गुजर लग गेलै ये? ये हमर घर ला कमा के चले तो सब नजर गुजर लगबै चले मौगी सब। के कर रुपया कमा के आबै है ये? अब की करबै हम? केकरा संगे घाट पर जेबै पूजा करे ला ये? हाँ, छी सब बात नहीं बुझै छी, अहाँ खाली काने पर ध्यान देने छी। हाँ? पहिले तऽ जे छठी मैया के गुहार लगाउ, हाँ? गुहार लगेला नहि सब सुनै ठीक हेतै छियै? भौजी। छठी मैया के महिमा अपरम्पार छै गन, तऽ अहाँके ध्यान नहि है? छठी मैया हे अहाँके महिमा अगमाय पार। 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 पहिला अर्घ हे मैया, पहिले अर्घ हे मैया के चढ़ाए। छठी मैया हे अहाँके महिमा अगमाय पार। छठी मैया हे अहाँके महिमा अगमाय पार। हे छठी मैया, हमरा भैया के होश ला दे, होश ला दे। हमरा घर भागे नीक खदे छठी मैया, ए भैया। छठी मैया। भैया के होश आबि रहल है। हम तोरा जोड़ा नारियल चढ़ाबो ए छठी मैया। भैया भैया हम तोरा भैया। रख देबो। भैया के होश आबि भैया खोला भौजी। भौजी भौजी। भैया के होश आबि रहल है। सुनू ने, देखियौ ने। भौजी उठू ना भैया के आबि रहल छै। भैया होश में आबि गेल छै धीरे धीरे। भैया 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 के आबि गेल भैया। अरे ई सब केना भेलै भैया? एकाएक तोरा साथ ई घटना केना घटि गेला भैया? हाँ भैया। ये आ ठीक छी कि नहि? चुप रहो आब, आबियो के ध्यान करू। देखलियै? हे छठी मैया, तोरा गोर लगे छै, हमर गला नीक हो गेलै। भैया हम तोरा दुनू गाड़ी ठोकि प्राणी देने तरफ छला। पानी में हमरा खड़ कुछो होकर नहि ठरिया पता चललै देबो। केना की भेलै। हम अचानक बैग लऽ के आबै छलियै, उधर से एगो गाड़ी वाला आबै छलै आ सीधे धक्का मारि देलकै, आ तखनी से बेहोश हो गेलै। हमरा कुछो नहि पता चललै कि केना। ये सुखारिया गेलै कोई घर एना एना भैया के एक्सीडेंट हो गेलै। हम तब आबै छलियै तऽ देखलियै भैया के गिरल हियाँ पर बेहोश भेल। ठीक छै ने तऽ? तऽ हम होश में केना एलियै? सब ई छठी मैया सब छठी छठी मैया मैया के के और कृपा देले छै। तऽ छठी मैया सबके ठीक कर देलकै। प्रेम से बाजू छठी मैया की जय। जय हो छठी मैया, तोहर महिमा अपरम्पार है। जरूर हमर कनिया सच्चा भक्ति से, सच्चा हृदय से, सच्चा दिल से तोहर पूजा पाठ करै छलै, ताहि दुआरे हमर जान बचि गेलै ना। ठीक छै ना? कहला भैया। हाँ, हम ठीक छी का। ये दीदी अब ठीक हो गेलखिन। छठी मैया के ई सब चमत्कार छै आ छठी मैया के कृपे से हम ठीक भेलिए हन, हम दूसरा जन्म लेलिए हन। नहि तऽ हमरा जे जे जेना हमरा धक्का लागल छलै, हमरा नहि लगल कि हम बचि पैती। देखै छियै, पूरा माथे से काना लगलै तब। चलू, डॉक्टर से पट्टी उट्टी करवा दै छी। ठीक छै। चले बहिन। चल। देख ले ने, चल।